फेरसँ पुनः आबि गेल छी यज्ञ मण्डप लए। देखबै छी अहाँ सबके आगू। सबसँ पहिले बजरंग बलीके दर्शन करू। प्रेक्षणके लेल भीड़ भऽ रहल अछि। सुप्रभात, जय माँ भद्रकाली, जय श्री राम। स्वागत अछि सब गोटे के हमर नवका टटका ताजा ब्लॉग में। हम प्रशांत रखै छी सबके शांत। प्यार से सब हमरा कहिए बौआ भाई। बौआ भाई के सब गोटे के फिर से राम राम। की हाल चाल अछि? आशा करै छी सब गोटे खुश हैब, स्वस्थ हैब, नीक हैब। फिलहाल नहा धोकर भऽ चुकल छी हम रेडी। पूजा पाठ सेहो भऽ चुकल अइ। काल्हि व्रत छलै तऽ जाहिर बात छै जे आइ भूख बड़ जोरसँ लागल अइ। तऽ आब जा रहल छी सबसँ पहिले भोजन बनबै लए। बता दी जे आइ रातिमे जेबै मैलाम यज्ञ देखै लए। ब्लॉगमे बनल रहू, देखबै छी आइ कतऽ कतऽ निकलै छी। बना रहल छी भोजन। भात चढ़ल अइ आ कुकरमे छै सब्जी। तैयार भऽ जाइ छै तखन देखबै छी जे की छै सब्जी। ओना मिथिलावासीके बुझल हैत जे अपना सबके बेसी सागे पात नीक लगैए। तखन सीजनके जे छै बड़ा सुन्दर चीज छै। बनल रहू ब्लॉगमे। भोजन है तैयार, पटुआ सागके झोर, भात आ आलू साना। की पसन्द अइ ने अहाँ सबके? जिनका जिनका पसन्द हुए ओ आबि सकै छी, भोजन कऽ सकै छी। एहि सागमे एकटा बड़ चीज खूबी छै जे मुँह लग दियौ बस अपने पेटमे चलि जायत सटसँ। भोजन कऽ लेलहुँ, आब कनि नगर बसलै। बनल रहू ब्लॉगमे। जेबै आइ साँझमे मैलाम, अहूँ सबके देखबै छी यज्ञ। भऽ चुकलै आराम, बाजि गेलै 5। बना रहल छी चाय, बनि रहल अइ चाय, बनि चुकल चाय। चाय पी कऽ तकर बाद चलै छी सिंघियौन। जा रहल छी सिंघियौन। अनुभव गाड़ी लऽ कऽ आबि रहल है, ताबत तक इंतजार करै छी भगवती स्थानमे। ज्ञानी भैया सेहो छथि एतऽ, हिनकर दोकान बस स्टॉप छियै। अनुभव आबि गेल छथि, अनुभव ड्राइव कऽ रहल छथि। अनुभव आइ अपन अनुभव देखा रहल छथि हमरा सबके। दीदी भेलै तऽ भौजियो सेहो छथि एकदम घोघ मरू टंगने। आबि गेलहुँ दीदीके घर पर, दीदी उतरै छथि। आब हमसब कनि चाय पानी एतऽ कऽ लै छियै, तकर बाद नितिन बाबूके घर पर पहुँचबनि। चायके प्लान भेल कैंसिल, कियाकि लेट भऽ रहल है हमरा सबके। नितिन ओहिठाम आब जा रहल छी। आबि गेलहुँ नितिन भाइके ओहिठाम। हाँ राजन भाई माछ बना रहल छथि। अपन अनुभव के पूरा झोंकि देलखिन हँ ओहिमे। देखियौ अनुभव एक्सपीरियंस इनका देखै छियै ने। सब इंतजार में छथि जे कखन बनतै आ कखन भोजन हेतै। दऽ रहल छथिन माछ। छै आइ माछ भात के भोज। सब बैस गेलै हे। सामने ओंकार भाई छथि बैसल। देखियौ ने इंतजार जे करै छथि जे कखन मूड़ा एतै। खेला तो होला एकटा समस्या हो गेलै। ई सब सँ नहि फर्क पड़त। दैये दियौ। किछु लोग उम्हरो बैसल छथि, मन इम्हरो हमर ठाढ़ छथि। पाँचो पचड़ी में एला है हमर। भास्कर लऽ कऽ दऽ रहल छथिन माछ, बारीक भास्करे छथि। आबि गेल माछ, भोजन भऽ गेलै शुरू। भोजन करै छी चालू आब। ठीके उठा देबहु। आद घी आ अंत दही, इएह छी मिथिलाके प्रथा। दही दऽ रहल छथिन। भोजन पानि भऽ गेलै, आब चलै छी घर। चलि देलहुँ घर। पहुँच गेलहुँ घर। चलि देलियै हमसब मेला। मेलामे यज्ञ चलि रहल छै। छोला भटूरा। ई मुखिया जी हेला हमर, इनके अगुवाई में हमसब जा रहल छी। सीधा भेंट हेतै एक बेर महिलामक मेलामे। एक दू साल से पहुँच गेलहुँ हमसब मेला स्थल मैलान। यज्ञ स्थल देखबै छी। संयोग छै जे विधायक जी सेहो पहुँचल छथि, संगहिए जाइ छै। विधायक जी छियथि रामप्रीत पासवान जी। देखियौ लोकके भीड़, जबरदस्त लोक छै। पाछू विधायक जी आबि रहल छथि, देख सकै छियै। हमर मुखिया जी सेहो छथि संगमे। देखियौ भीड़ लोकके। इएह छी मिथिलाके मेला। फेरसँ पुनः आबि गेल छी यज्ञ मंडप लए। देखबै छी अहाँ सबके आगू। सबसँ पहिले बजरंग बलीके दर्शन करू। प्रेक्षणके लेल भीड़ भऽ रहल है, देख सकै छियै। सब प्रेक्षण कऽ रहल है। यह यज्ञशाला छी। दर्शन करू। कहल जाइ छै त्रिप्रेक्षण करनाइ जरूरी रहै छै। कमसँ कम 3 बेर त्रिप्रेक्षण करबाक चाही। कऽ रहल छी त्रिप्रेक्षण, देख सकै छियै। आगू आगू त्रिप्रेक्षणमे लागल छै। दर्शन करैत चलू माता रानीके। आगू आगू विधायक जी जा रहल छथि और माननीय मुखिया जी। सुंदर साज सज्जा, भव्य लाइटिंग कयल गेलै, देख सकै छियै। मेला ब्रह्म बाबा पोखरि के साजो सज्जा देखियौ, सुंदर भव्य सजावट। देख सकते हैं पीछे सब त्रिपेक्षण की भीड़ है, सब त्रिपेक्षण कर रहे हैं। आगे माननीय विधायक जी के पाग दोपटा से सम्मानित कयल जाइ छै। संगमे हमर मुखिया जी शेखर सुमन, देख सकै छियै। लास्ट प्रेक्षण रहि चुकल है, लास्ट बेर कऽ रहल छी। लास्ट बेर छलै। समाप्त भेल प्रेक्षण। बीच पोखरि में ई साज सज्जा भऽ चुकल है मूर्ति के छै, देखबै छी एखन, दर्शन करबै छी अहाँ सबके। भव्य लाइटिंग देख सकै छी अहाँ सब, चारू तरफ सजल है। ट्रक पर बहुत भीड़ भऽ रहल है, देख सकै छियै आरामसँ। पाछू देखियौ कतेक भीड़ छै पाछू। माँ सरस्वती जी के एतऽ मूर्ति के राखल गेल है, भव्य मूर्ति माता रानी के। देखियौ ट्रैक बनल छै बीच पोखरि में। देखियौ मेला के भीड़। इएह छियै मिथिला। मिथिला में बहुत आस्था छै। जहाँ तहाँ एखन भऽ रहल छै यज्ञ पूजा पाठ, बढ़ि चढ़ि कऽ लोक जाइए देखै लए, पूजा अर्चना करैए। देख सकै छियै इएह छी मिथिला, हमर सुन्दर मिथिला। एहिके वर्णन जतेक करब ततेक कम वर्णन हैत। हमर सबके मिथिलाके वर्णन नहि छै। माननीय मुखिया जी हमर शेखर सुमन जी, देखियौ मिथिलाके गौरव, हिनकर जतेक वर्णन करी कम हैत। एतेक कम उम्रमे हमर सबके मुखिया छथि। और ई भेला विधायक जी रामप्रीत पासवान जी। देख कऽ बड़ा मोन खुशी होइए जे एतेक मान सम्मान के संग मुखिया जी के पाग दोपटा देल गेलनि हेँ। देखियौ मैदान सिजौल बड़ पैघ गाम कहबै से नहि छै, लेकिन एतऽ सरस्वती आ लक्ष्मी के वास बड़ पैघ छै। बहुत पैघ पैघ लोक सब छथि एतऽ। एतऽ बराबर यज्ञ ट्रस्ट सब बहुत पैघ पैघ चलै छै। आ संदीप फाउंडेशन के नाम जनैत हुए संदीप यूनिवर्सिटी के, ओ एतहिए एही गाम में छै। मेला के आनंद लऽ रहल छथि मिंटू सर आ भातिजो हमर छथि। देखिए ये दर्शनार्थी की भीड़ है बीच पोखरि में। देखियो माँ शारदे के भव्य मूर्ति अंदर में राखल छनि, ओही के दर्शन करैत सब ओहि बाटे बाहर निकलि रहल छै। देखियो गाछ के सजा रखल छै लाइट से, कतेक सुंदर लागि रहल है, भव्य मनमोहक दृश्य। मेला में बैलून देखे छियै, देखियौ कते नीक लव वाला बैलून भेट रहल छै। की बाबा बिकाइ छै कि नहि? बिकाइ छै ने? बाबा खुश छथि, बिकाइ छनि। बाँसुरी कतेक सुन्दर से सजा राखल है। बच्चा में हमसब बड मेला में खरीदै छलहुँ हेँ एकरा। पूरा भीड़ खम खम कऽ रहल है, देख सकै छियै। बस आइ एतै समाप्त करै छी, फेर आगू देखायब। आगू बनल रहू ब्लॉगमे। चलै छी घर, आब गाड़ी निकलि रहल है हमर सबके। चलि देलहुँ हमसब। पहुँच गेलहुँ घर, भोजन पानि भइए गेल छै, तऽ ब्लॉगके दै छियै एतै विराम। अहूँ सब करू आराम। आशा करै छी जे ब्लॉग नीक लागल हैत। नीक लागल हुए तऽ लाइक कऽ देबै, चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। भेटै छी काल्हिके नवका ब्लॉगके संग, ताबत तक बाय बाय, शुभ रात्रि, जय माता काली, जय श्री राम। Monday, Tuesday, Wednesday, Thursday.